बाबू खाना ठीक छ ने? ए मस्त मस्त मजा आ गया। वाह जना बुझाय हम भोजे खाय ला बैठल छी। भोजे खाइ छी सब अपन अपन सराध भोजे छै ने, जादू छै जादू, बुझला? एहन त लाखों पर खोजला पर एहन पुतोह नहीं भेटतै। वाह ई बात तो है कि नहीं? ई बात तो सही कहला। लाज तो होय नहीं दुनू बाप बेटा के। हां केना गप गप मारि रहल छियै। अब देखो हां कसम से कहू सब्जी बड़ा टेस्टी है। ई कहे वाला बात है। आनि के दै छथिन ना बहुते, तें दुआरे कहे वाला बात छै बाबू। हां कहै छै सातो जन्म में जे छै ने तोरे हम बाप मिला आ एकरे हम कनिया भेटा। हमर त ई जन्म के बात पहाड़ भ गेल, मुंह के बात ई जन्म हमर पहाड़ भ गेल, ठीक छै ना? आब सातो जन्म के बात अहाँ सब ये कनिया गांव में जे टहले छियै त लोक की नाम ले अहाँ के? से त हमरा नहीं चाहिए एहन नाम, ठीक छै ना? केना केना क के आनि के दै छियन खाय लेल, दुनू के त खाली खाय के मतलब रहै छै, बस खाय छै। इएह बात कहि के ना गड़बड़ा दै छी, गड़बड़ा नहीं कहियन, नहीं कहियन, निर्लज निर्लज तो छै। कहीं से आबै है खाना बने है ना? हां त एना छै कि जिंदगी भर लोग सब कटोरा ले ले भीखे मांग मांग के देख रहबन खाय पेट भरि रहल छै, अच्छा खासा जी रहल छै, अच्छा खासा फिर एते छिपली प्लेट ल के कट भीख मांगू तखन पेट भरत। एहन बात ठीक छै ना? ये खा घड़ी में जे छै कहै छै भीख के बात करै छी। बाप त कमा मा के द गेलै बस, हमर बेटो के आप बुझियो कोई टेंशन नहीं हो, कोनो टेंशन नहीं छै। जेकर भीख मांगे के आदत हो जाय छै ना तेकरा कोनो टेंशन नहीं। अहाँ कहै मतलब ककरा से भीख मांगे छै? ई सब नहीं ने मांगे छै, हम आनि आनि के दै छियै ने दुनू के पेट भरै छियै ना। हां आनि आनि के ककरो से जाइ छियै हरद मांगे ले, ककरो से निमक मांगे ले, ककरो से दालि मांगे ले, ककरो से चाउर मांगे ले, ककरो से तेल मांगे ले, के देतन? हां दबो करतन त ई सब निर्लज छै, तिनका सब कोनो लाज लिहाज नहीं। हाँ ये जे बाजा के हाथ में खाना खा ले छी हम सब, तै के बाद आराम से मीटिंग करब। की बाबू एना में खाली और है अपनो ला रखने छियै कि हमरा के द देले सब? हां रखने छियै, अहाँ सब से बचतै तखन ने रखबै। तरकारी द तरकारी मस्त लगै छै। जब अहाँ सब से दलित रहा सब से बचतै तखन हम अपना बारे में सोचबै। अहाँ सब अपना बारे में सोचू, अपन पेट भरू। पानी कनी कनी लाओ, उहे में दुनू बाते पीबे। बाबू पानिओ लेके नहीं छलन हाथ जे पानि पीबा कम खुएता, पानि नहीं पीबा कम खुएता। पुतोह होय गेलै, पुतोह कहि लेल होय, ससुर कहि लेल होय छै, खाली खाइए लेल, घर वाला खाइ लेल होय छै, खाली खाइए लेल। घरक गार्जियन बने, घरक गार्जियन व्यवस्था बड़ छै। हां केनी ने धनी या गार्जियन बने छै। हां चाल छुछुनर वाला कन्या अहाँ के मुंह फट भए जाय है, बड़ बड़ जे छै अनसन बजत छी। अनसन नहीं बाजै छी हम, ठीक छै ना? अनसन ई सब बजबै छै तखन से चुप छी के मतलब की? नीक से खाउ नै छन हिनका सब के। हां ई हो छै तखन जवान जुआन धीरे बड़ा एगो बात है, लोग नीचे से खाय है त कनी हां प्रेम पूर्वक खाइत कला में नहीं बजत। एकरा जे छै ने आइ काल्हि बीमारी धऽ लेलकी, त बीमारी धऽ के त शांत हो के जहां से जे जना जुड़े है करू, लेकिन हमरा लग बजू नहीं। प्रशंसा की क दै छै खाना के तारीफ करते नहीं, हिनका सब के भीख मांग के इनका दैत रहियन आ हम बाजी नहीं। हां देख रे बड़ बड़ बजो तो फिर भ जेतै, हम देब दू तीन लाठी धऽ देबै त कहि देलियै ना, ठीक छै ना? ज्यादा खाइ छै त खात, नहीं त जाओ उठौते त सब, आ ज्यादा आंखि नहीं देखाबत हमरा, हमरा उठै वाला अहाँ के। हां त देख लियो बाप के संभाल लिया, इ निर्लज्जा के देख लाज होने होय, लाज होने होय छै निर्लज्जा को, अपने गिरने जाके बाप के संभालते से। देख ना तू जो करै छ तू पागल भ गेल छ, पागल हमरा बर्दाश्त नहीं होया, बीपी हमर हाई, बीपी मार के देख, मार के देख, राख त दबो नहीं के बना के तखने पानी कहलिए तब ये से कर बोली जे टेर भ गेल। अपने उठलो हाथ नहीं छल, पैर नहीं छल, लटवा धऽ देली छल। देख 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 मुंह के छोड़ देबे, मुंह के छोड़ देबे। ससुर से जेना जे मुंह लगबै दै छियै ये अरे लाज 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 नहीं छै, पानि उठ के ले नहीं ल सकै छी तू सब, पानि लियो खाइ लो सब तोर से कोनो कर छियो हम रोकरे कहै छली कि हमरा एहन पुतोह ककरो हैबे नहीं, हमरा के पता कि तोरे तोरे ई की तोरे तोरे आ लोग से मांगै छै से न तोरे तोरे। हां हमरा से नहीं मतलब मांगू चाहे चाहू बुढ़ौरा रहतन नहीं बाप ककरो न देबो राति से खेनाइ बना के खा ले जइहन सब रोक क ले जइहन सब रोक क दै छै अरे मारबो मारबो। आइ तक तोर मैच रहत ते बात कहै छले खाइत कला में बेना हक के की हम त बेना हक दै छै सराद हम कहलिए बेना हक ले दुनू के सराद जब मरद भूख खेल खा हमरा शौखे लागल ये निर्लज्ज सब पति सब नहीं त पति त पति सब न खाना खा खाना की खाव रे ई त 20 घोल दे खा 20 घोल दे छी भोला दहक ना बस का खाना त तू हो जे छै 50 दिन करिए जब खायला मरद पुरुष बैठा तो औरत के काम है चुप रहना, चुप रहना और पूछे कि कथी लेतखिन की लेतखिन। हां कत आबै छै से नहीं रहते तखन हम दुश्मन डरामा फालतू के ड्रामा कर निर्लज्जा सबटा ना तोरा कारण छै। तू नीक लोक रहता न त हमर ई दशा नै भेटता। ठीक छै कथी न का दशा में कमे छुगे ठीक छै न सबटा सीट बीट में रहबे करै छै। आब तऽ हमरा से छुटले तऽ छौरा से लगे ये की चाहे छै ये? हां ओइ घर में खुला खुनी ध देबै सीधे गाल ला देखी न धऽ के कनी हम केना छोड़ दै तू छियै नहीं से तू फालतू तू नहि नहीं बाजै बाजै छौ से। हैं ई नहीं सोचै जे हमर बाप छी त हम त किछु नहीं कहबो। हम जते चाहै छी घर के इज्जत बाप बड़ नीक शिक्षा देने छौ न तै दुआरे। आई घर में चंचला चंचला के लोक के जनाबै छै लोक के जन्म छै त जनेते त कथी करतै हमर लोक कथी भूख खाइ लेत हैं के की करत रे ककरो त चुई सब बात बोले नहीं दै छियै हम। नहीं बड़का लोक छै न गोली मारि देत तू ई सब। देखो सब्जी देब रहतै तखन देबौ कतऽ से देबौ आनि कऽ सब्जी तोरा लेल हाँ? नहीं छै हमरा लेल तो देखिन गो निर्लज्जा तोरा सब से बचतै तखन न। गे हाँ? तू जे जते बजै छै ने तते बाजै ने बुझल ने फालतू के ड्रामा जे पहिले बड़ नीक लगै छलै आब ओहो खेनाइ हमरा गड़गड़ भऽ गेल। ओ खाइते खाइते छी खाना तऽ ई खा कहाँ छोड़ि कऽ चलि दोसर लोक रहै छै चलि गेल रहै जे निर्लज्ज लोक रहै छै से छोड़ि दै छै खाना छोड़ दियै गे है ने। फालतू के ड्रामा करै जे छै पतित रहै छै से थोड़े ने छोड़ै छै ओ खेबे करै छै कि आगे तोरा केओ खान भरि दै छौ खान आर भरै मनसा छौ तोरा सब नहि केओ कान भरै छौ तोरा दुनू बाप बेटा के हमरा हमरा भरब तू जे जाइ छै दुनू बाप बेटा घुमै लेल से नहि देखै छियै लोक केना अपना पुतहु के राखै छै लोक केना अपना बहू के राखै छै। इधर सुनो हाँ है कि सम्हारि के राखू ठीक छै न कोई अगला सम्हारि के राखू आबे की है कि आबै चलबे छौ? पर हाँ? की हमरा अरे चलबे अबै पड़त? है अरे हां मोटकी अबैत है बस बस हमरो दिमाग में हमरा ओकरे पास आबै है। हमरो लज्जा दिमाग में उठौरा नहि तन तखने कर चल दिमाग अखन जे ने से करू मनसा खाइ छौ तऽ खुआ नहि तऽ जो थारी फेंक दही गो। तोरो खाइ के तो चुपचाप हो ना हम बहस करा कर बुझै छी जब ये करे बीपी हाई रहे हमर होई त गड़बड़ है। लज्जा मनसा सब ढौरा सब पैचता सब के एकर लाज लिहाज होइ छै ले छै सुगर उसिन उसिन के दऽ देलियै सब खाइ जाइ गे मौगिया सब नहि खाइ जाइ छै। आब हम नहीं मतलब नहीं खाऊ नहीं खाऊ बोले के तमीज रे बोले के तमीज छै नहीं खा नहीं खा बोले के तहन की करबै नहि तऽ कोचू है चल अब अब खाना तो नहीं रे अब हम खाएब खानाइ गड़बड़ भऽ गेल खाएब जा तू नहीं खा त तोरो वाला हिसाब खा लेबा खा ले तोरा तो कुछ फर्क नहीं पड़े वाला खा खा ले।